स्वागत कर रहल छी हम अहाँ के दिल्ली के दोसर ब्लॉग में। एखन तक अहाँ हमर दरभंगा टू दिल्ली के पहला ब्लॉग नहीं देखलू है तो पहले ओ जाकर देखू, तहन अहाँ के समझ में आयत ई वाला ब्लॉग। तो देखू हम अहाँ के दिल्ली के धरती पर आबि गेल छी और अपन राइड बुक केलहुँ है। कहल जाइ छै कि दिल्ली महानगर में अहाँ के राइड सस्ता होइ छै, तो ऑनलाइन राइड बुक केलहुँ है और जा रहल छी हम एक लोकेशन पर, ओतऽ आराम करब और आगा देखायब कि वीडियो में की सब भेलै। सब गोटा के सुप्रभात और स्वागत करै छी दिल्ली के एक नया सुबह में। रात में हम बेसी वीडियो नहीं बना पेलहुँ कियाकि थकि चुकल छलहुँ और जाकऽ सुति गेलहुँ और जाहि काज लेल हम दिल्ली आयल छी ओ काज ले निकल पड़ल छी। कहल जाइ छै कि दिल्ली में बहुत ज्यादा ट्रैफिक होइ छै, लेकिन हमरा एनसीआर दिल्ली में ओ ट्रैफिक नजर नहीं आबि रहल है। और बता दिया अहाँ सबके कि दिल्ली और एनसीआर दिल्ली में अधिकतर अहाँ के बिहार के लोग हर जगह देखऽ ला मिलत। एकरा अहाँ मिनी बिहार या सेकंड बिहार भी कहि सकै छी दिल्ली में। अतः हर एक जगह पर हमरा बिहार के लोग जरूर मिलैया, लेकिन ओ सब अतः किया रहैया रोजगार के लेल, जे अपना सबके बिहार में मिल नहीं रहल है। ओहे रोजगार पाबऽ लेल हम सब दिल्ली अबै छी, दिल्ली में दोसर के नौकरी करै छी, कियाकि बिहार के सरकार के कोनो मतलब नहीं छै कि बिहार के आदमी दिल्ली में केना रहै छै। अगर बिहार के सरकार घूसखोरी, लूटपाट, हत्या और बाहुबली से ऊपर उठते तो ओहो ध्यान देते जेना दिल्ली में बड़का बड़का कंपनी के ऑफिस फैक्ट्री छै, ओनाहिते अगर बिहार में ई सब चीज रहते तो बिहार के युवा के नौकरी करे दिल्ली थोड़ी आवे पड़ते। बाकी दोसर स्टेट के आदमी सब बिहार में आबि कऽ काज करते, लेकिन एहन नसीब बिहार के जनता के कहाँ से मिलते, कियाकि बिहार के सरकार घूसखोर और चोर छै। ई बात केकरो नहीं कहबै, नहीं तो लोग सब मजाक उड़ायत अहाँ के सरकार के। तो सरकार के इज्जत बचबैत हम निकल पड़लू है नोएडा के खूबसूरत रोड और रोड के साइड में बड़का बड़का ऑफिस, फिल्म सिटी वगैरह के एंजॉय लेत। अगला वीडियो में हम अहाँके फिल्म सिटी में दिखायब अंदर से। तो देख लियो ई कॉलेज छै नोएडा के फेमस MIT college. अतः से बहुत विद्यार्थी सब पढ़ के देश में अपन नाम रोशन कर रहल छथिन। अंततः हम रिवील करै छी कि हम दिल्ली किया आयल रहूं, कियाकि हमर अपन कंपनी हमरा इन्विटेशन देने रहे दिल्ली आबऽ नोएडा सेक्टर 135, कियाकि कंपनी किछु नया प्रोडक्ट सब लॉन्च केलक है, टीवी वूफर सब। और देखियो ओकरे टेस्टिंग चल रहल है टीवी और वूफर सब के कि ई मार्केट में चल पायत कि नहीं चल पायत। तो हम सब कर रहल छी प्रोडक्ट के टेस्टिंग। दोसर दिल्ली आबऽ के वजह ई रहे कि हमर बिहार के टीम पूरा पैन इंडिया में टॉप केलक है। एहि दुआरे हमर सबके एचओ हमरा सबके बजेलक है सेलिब्रेशन करऽ लेल, कनि जश्न मनबऽ लेल, टीम के मोटिवेशन देबऽ लेल। तो हमर सबके बिहार के टीम के सेलिब्रेशन चल रहल है ऑफिस में। ई सेलिब्रेशन अतै नहीं रुकत, आगो चलत। ऑफिस के सेलिब्रेशन और काम के खत्म करते बिहार के टीम पहुंच गेल ओतै जतऽ बिहार से बाहर निकलला के बाद बिहार के आदमी एखन जाय चाहिए और बिहार में जे चीज नाम के लेल बैन है और महंगा में बिकैया। तो ई है नोएडा के एक बेहतरीन डांस क्लब एंड बार। तो देख लियो कतेक जबरदस्त एम्बिएशन छै ई क्लब के। ई क्लब अहाँ के नोएडा के सेक्टर 18 में स्थित छै। और बता दिया एहि क्लब में मद्रा पान के साथ नृत्य करऽ के और देखऽ के दुनू व्यवस्था छै। तो अहाँ सबके जेबी में अगर कनिको पाई हुए तो अतः जरूर आयब। ई ब्लॉग के हम अतै समाप्त करै छी। अगला ब्लॉग अही के तेसर पार्ट आयत। तो ई वीडियो अगर अहाँ सब देख लेलहुँ तो लाइक करू, सब्सक्राइब करू और बिहार के नाम हर जगह रोशन करू। तो बिहारी सब ई वीडियो के सरकार तक पहुंचियो कि बिहारों के अंदर एहन व्यवस्था होबे के चाहिए जे दिल्ली में छै। दिल्ली बिहार से कम छै की?